भारतक जयपुर शहर कते गोटे गेल छी? जयपुर शहर गेलहुँ आ पिंक सिटी नहि देखलहुँ तऽ ओ यात्रा पूर्ण नहि होइत अछि। जखन अहाँ जयपुरके शहरे मूल बाजारमे जेबै तऽ जतऽ ततऽ गुलाबी कलर देखबै। ई गुलाबी कलर या गुलाबी रङ्गक पाछूके कारण की अछि से आइ हमसब बताबऽ जा रहल छी। गुलाबी कलर आ जयपुर शहर संसारमे प्रसिद्ध अछि। जयपुरक गुलाबी रङ्गक कथा तखन शुरू होइत अछि जखन 1876मे प्रिंस ऑफ वेल्स, बादमे किंग एडवर्ड सेवेन, भारतक यात्रा पर एलथि। हँ, अहाँके जानकारीके लेल ई बताबऽ चाहै छी जयपुरक गुलाबी शहर बनऽके श्रेय महारानी एलिजाबेथ आ प्रिंस ऑफ वेल्स युवराज अल्बर्टसँ पहचान अछि। 19म शताब्दीक क्रममे शाही जोड़ा भारत आयल रहथि। ओहि समय जयपुरक तत्कालिक महाराज सवाई राम सिंह द्वितीय रहथि। ओ एहि शाही जोड़ीके स्वागतक लेल जोर शोरसँ तैयारी शुरू केलनि। महारानी आ युवराजक जयपुर यात्राके स्मरणीय बनाबक लेल संसारक लोकसभ आगाँ आयल छल। एहि क्रममे गुलाबी रङ्ग देबऽके निर्णय कयल गेल। ओहि समय जयपुरक राजा महाराज सवाई सिंह द्वितीय अपन राज्यक प्रति सम्मान आ आत्मीयता व्यक्त करऽके लेल पूरे शहरके गुलाबी रङ्गमे रङ्गबौलनि, कारण आतिथ्यके प्रतीक मानल जाइत अछि। तहिएसँ जयपुर पिंक सिटीक नामसँ प्रसिद्ध भेल। जयपुरक गुलाबी रङ्ग अतिथि सत्कार आ प्रेमक प्रतीक बनि गेल अछि। भारतमे गुलाबी रङ्गक गर्मजोशी वा कही आतिथ्य आ शुभकामनाक प्रतीकक रूपमे देखल जाइत अछि। जखन शहरक प्रमुख भवन आ बाजारक गुलाबी रङ्गमे रङ्गाओल गेल तऽ ई दृश्य लोकक मनमे एकटा खास छवि बनौलक जे एखनो स्थायी परम्पराके रूपमे देखल गेल अछि। सरकार आ स्थानीय प्रशासन ई ऐतिहासिक महत्वके दर्जा देबऽके लेल संरक्षित कऽ रहल अछि, जाहिसँ जयपुरक पहिचान हमेशाके लेल हरेक समयके लेल बनल अछि। ई देखबाक लेल प्रत्येक वर्ष लाखो पर्यटक ओ शहरमे पहुँचैत अछि। जयपुरक गुलाबी रङ्ग एकर संस्कृति, शिल्पकला आ वास्तुकलामे एकटा अद्वितीय समर्पण दर्शबैत अछि। जयपुरक प्रमुख स्थलमे जेना हवा महल, सिटी पैलेस आ जन्तर मन्तर देखबाक लेल लाखो पर्यटक अबैत अछि, जे जयपुरक पिंक सिटीक विशेष पहचान बनल अछि।